आइ पेटी आ तू कतऽ जाइ छी? तू रुकू ना, आइ तोरा छोड़बो नहि। तोरा लोक खेत बलका आइ परेशान कर देलियै। तू पैसा नहि देबही? तू पैसा आइ तऽ तोरा बाप के जमीन खिचा कऽ पैसा लेबही। रुक ना खाली, आबऽ दे हमरा पहिने, आबऽ दे। सार आबि रहल छै, पैसा लेने तऽ ई जेतै नहि, अल्हुए बैगन। खेती करै छै। समझ रहे हो? बात तो सही है। समझ रहे हो आप? रे बौआ, इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको। भैया हो। अच्छा लगवा। रुको जरा। नुकाल ना करी ला। नहि नहि, कहलियै रौदा छलै बेसी, कहलियै कनि आराम करि लै छियै। की? हँ हँ। एकटा गप बुझल? हमर पैसा दै ले तोरा की होइ छौ? हमर पैसा ला दो। की होइ छौ हमर पैसा दै ले? कहिया देबही पैसा? हैं, कहिया देबही? और रह न भैया, दए देबो। कहिया देबही? सब दिन कहै छी दए देबो, दए देबो। कहिया देबही हमर पैसा रे? हमर पैसा देबही कहिया तू? ए भैया, अना सुन न है, तोहर बाबू जे छला न, बहुत सुंदर। रे, बाबू वाला बात छोड़, बाबू वाला बात छोड़, पैसा ला, पैसा। हाँ, सुन न, अना सुन न ए। चोदा, हम नहीं। समझ रहे हो? बैगन। तोरा जमीन बेच कहो जता छौ। हमरा पैसा चाहिए, हमरा पैसा चाहिए, हमर पैसा दे। हो भैया, है ना? बैठ, हमर पैसा दे, हमर पैसा दे। परेशान छै हम, टेंशन छै। तोरा जमीन बेच के छौ, घर बेच के छौ, देह बेच के छौ कि तू खुद के बेच ले? अच्छा, तू अपन बहू के बेच ले। पैसा ले। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। पैसा हमरा चाहिए। हो भैया, हो न, सुन न। रे, हमर पैसा ला, पैसा ला। हमर पैसा नहीं दे, तोरा दुआर पर जाके फांसी लटक के मर। हो भैया हो, तू कथी ले फांसी लटक के मरबा? हम मर जेब। हो, 5 टका खातिर कोन? बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। 5 टका टका के उसके रे। धंधे के बारे में 5 टका छै ना, हमर 5 टका 5 लाख के बराबर। तोरा खाली पैसा नहीं दे तो हमरा से तू पैसा ले ले। 5 रुपया क्यों नहीं दे? ये हमर कपार फूटल जन तोरा से भोला खा लेलियो भैया। हमरा पैसा दे। क्या महीना भेल? 6 महीना भेल। और अभी तो रुको। 6 महीना भेल। सब दिन तू किया नहीं दे तू पैसा? तोरा जमीन बेच के साला पर पैसा चाहिए, हमरा पैसा चाहिए। नहीं तो तोरा दुआर पर ऐसा हम अपन घर नहीं जेबै, तोरा दुआरे पर आबो। आइ हम घर छोड़ के, छोड़ देबै। अच्छा, जल्दी चल, चल, हमरा पैसा चाहिए। उठ उठ, हमरा पैसा चाहिए, जल्दी चल, जल्दी। हमरा